ततेक हिसाब बारी हम देने छियै, एकोटा घुमि कऽ लै बेरमे बाप बाप कए कऽ तऽ सब लए जाइ छै। आ बियाह जब बढ़ै छै तऽ कहै छै दसमा एना केलक आ ओना केलक। एकोटा आबै लए घर नहि करै छै फरियाबै लए, हम की करबै? बियाह जब बढ़तै तऽ कहतै मूड़ के मूड़ आ सूद के सूद, ब्याज के ब्याज जोड़ी छै। कोनो जरूरी नहि है हमरा। दसम हाँ, के छियै? प्रणाम, गोर लगै। निकल आ, तब खलना। हाँ, गो काका। की बात छै भाई? बनै छली? गौ। बजही ने तऽ गौ गौ की करै छी? कहलियै हमरा बेटा भेलै। भेल? हाँ, तऽ बढ़िआँ छै की। तऽ ओहिमे संगवे साथी सब हमहूँ 10 गोमे रहै छियै। करऽ पड़तै ने, बुझि गेलियै, भोज काज वाला बात। हँ, भोज काजके भाँज छै से कनि रुपैआ दिअ पड़तै। रुपैआ तऽ ठीके छै, देबो, आ कुछ तऽ करऽ पड़तौ। की लए कऽ एलही? जे करऽ पड़तै, कागज बनबऽ पड़तै, बना दै छी। कागज वाला बात हम छोड़ि देलियौ। बड्ड माथा पैची, बाजार जाइत जाइत तबाह छी। उनटे टका दए कऽ उनटे मुद्दा कर, मकदमा कर, बाउ कल जोड़ै छियौ। आब ओ सब हम छोड़ि देलियौ। जेबै पंजाब आ ओना से एबै, के खेबीमे फड़ बस समापन कर न गप के। जे हम कहलियौ तऽ जे बात बुझ। हम कहियो एलही, कहियो नहि देबै, की करबी? समस्या देखऽ पड़तै ने। कथी दियौ? मोबाइल छियै एगो। कतेमे खरीद भेल छियौ? 22,000 टाका पड़ल छै। कागज पत्थर छौ अगरा। तोरा तऽ बेचै नहि ने छियौ गो मोबाइल, तोरा लए बन की राखै छी। भेलै, कते टाका चाही? हमरा 4,000 टाका चाही। 4,000 नहि दियौ सकू, साफे बात। हम किया ने जे छै खुला हम कहि देबू तोरा। एकटा छोट नान छागर भाँजना छियै, आब देखी तऽ ककरोमे खाइ छियै गो तऽ अपनो ने खिबऽ। देखी, ओ तोहर घर के बात छौ, बा तोहर मामला छौ, ओहिमे हम दाखिल दे वाला कोई नहि। तो एहिमे जे वाजिब टका हेतौ ततबी हम देबू। कते देबै? 2,500 टका देबो हम एकर। कनि आओर देबो, नहि हेतै ये। नहि हेतौ तऽ नहि कर बारू, हम की करबो तऽ? एगो बहुत आशा लए के आयल छियौ, तोरा 22,000 के मोबाइल दै छियौ। तू बेचै नहि ने छी रे, तू ही अपने बाजै छी सब बात। तब तेरी बाला के टेम नहीं है हमरा पास। बंद की राखै छियौ गो? बड़की में वाजिब जा हेतौ सएह ने। मोबाइल हम की करब लए? कथी ओहो रखबे? हेबे ने करतै ओहिसँ दूध। तऽ 3,000 भेलो, बड़ आगू बढ़। इहो राख आ ओहो राख, 4,000 टाका काका हमरा दे। 4,000 है वाला ने छै, केना कऽ हम 4,000? 4,000। 500 टका बढ़ा देलियौ, 3,000 कए देलियौ। लिखबो चढ़ेबो डायरी पर, आ ना तऽ चल फुट जल्दी कर। नहि हेतै ओहिसँ। अरे नहि हेतौ तऽ हम अपन सम्पत्ति दए देबो तोरा। नहि हेतौ, उ कोन बात लाबै छै तोहरो? हले हले, ई होले। चल, 3,500 भेल। चारि आब नहि, आब नहि कुछ बात। 4,000 दे, ध्यान दे। नहि हेत, नहि सफरत ओहिमे छेबे नहि करै। एहि सबमे आधा धरतीये कटै छै। ई पुरना घड़ीके थोड़े मोबाइल शोरूम से निकलि गेलो, भाव एकर मूल्य कऽ घटि गेल। हमे आप दुए तीन दिन में छोड़ा लेबो गो। 2-3 दिन में छोड़ा लेबही ने तऽ ठीके रहतो। यदि चारि में भेलो तऽ 500 हमर दौड़ऽ लगलू। 5 दिन में छोड़ा आ 10 दिन में छोड़ा। एक दिन के 500 टका। 500 टका। हम जे जे हमर नियम छै ताहि हिसाब से चलै छी। ले। हम ककरो भेजा नहि, तोरा ना। से फाजिल नहि नहि लेबो। नहि नहि, से तऽ हमरा बुझल छै, तू नहि ककरो। नहि, आइ तक नहि। बड के तू हेल्प करी। अरे बा, हे रे, ओ खस पड़लै यदि सरिया तऽ ओकरा ने सजा के टेबुल पे। धिया पुता सब हमरा ई ऑफिस में आबि कऽ बैठ रहे छै ने दफ्तर। क्या है, परसू तरसू तक में बना लेबो गो। हेतै नहि, हम तै लए नहि कोनो बात। गाम में छै ने, ट्रैक्टरो में काम करबै ने गो, तऽ पैसा आबि जेतै तुरंत, हम छोड़ा लेबो। मोबाइल बगैर बनतै एको महीना? नहि, से तऽ तोरा आरके नहि बनतौ। हमरा तऽ नाम तोहर की भेल? राम खेलन लिख ने। राम खेलावन। हाँ। आ पापा करना? पापा के नाम छोड़ न दे, हमे लै छियै तऽ ओहिमे सात पीढ़ी लिखे के कोन जरूरी? कोनो तोरा हम पास कहले दोसरे राम खेलावन चलि आबै तऽ हम की कर से तू हमरा नहि चिन्है छी। चल, है मैं गाँव ठाठू बा एहिठिना दै नाम सा। दए दे, भए गेलै। ओहो देबही तऽ दही, जे देबही से सब लए लेबै, हमरा कोनो नहि है हाथ तरफ। ए कतऽ दही नहि, एकरा पर नाम छौ ओतऽ, काम पर लिखै छै। चल। नहि, हम बुढ़ेबो नहि गो, हमरा तऽ अपने कहै छौ जी छन छन उड़ै छै। घरवाली से झगड़ा कए के गेल छै, हम तुरंत छोड़ा लेबो। हेतै हेतै, नहि कोनो बात। तोहर सब पति ओहिना राखल रहतौ, कोनो ताहि लए दिक्कत नहि, बुझलिही ने? हे, पाइ तऽ एहिठाम संगमे नहि हेतौ, घर जा पर। तऽ चल ने, घरेमे दए दी। हेतै, चल, ओतै चल। ले। लेकिन हे पंचैया के ख्याल राखिए। 2 दिन भए जेतौ ने, तेसर दिन से तोहर चालू कहली ने। हाँ, 5 तऽ ठीके छै। फायदा हमरो नहि हेतौ तऽ की करबै? हँ, भए जेतौ, नहि फरक पड़तौ हमरा। ले जा जा, हम तुरंत नहना आबै छी। ले।